देखिए, दुनिया में सब चीज का इलाज है। आप बताइए, कितना वाला करवाइएगा? कितना कितना वाला है? देखिए, 1.5 लाख वाला है, 3 लाख वाला है, 5 लाख वाला है, 10 लाख वाला है। और एगो है 10 रुपया वाला। 10 रुपया वाला है? हाँ। तो ये बात कहना चाहिए ना। 10 रुपया ला कह दियो। 10 ज्यादा रुपया कर पैसा दे? वाला हाँ, काम कर करे भाई, दियो, कर दियो, गरीब कर आदमी। हाँ, ठीक है, लीजिए, अभी हम कर देते हैं। जब 10 रुपया में ठीक भ जेतै त हमरा 1.5 लाख आ 2 लाख आ 5 लाख वाला कोला करे। इसको हटाइए तो कनी। आँय? पूरा हटाइए ना, हाथ हटाई। ऐसे करके, हाँ। हटाई। आँखि मुनि लिअ। आँख बंद कीजिए अच्छा तरीका से। देखियो। कोन सर्जरी कर? देखियो क्या अरे, हमको सुंदर करने लागै। दीजिए। देखिए, कितना अच्छा गोर हो जाएगी, एकदम सफेद, दूध के तरह सफेद हो जाएगी ये। एना करू कनिया। देखियो। हे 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 हे, ये क्या कर रहा है तू? अरे, ए, हमको छोटा, करने हे, दो ना बाबा। ए वो क्या छोटा, इतना तुम कहाँ से ये 5 रुपया वाला पाउडर लगा के दुमू में ले तो रहा है तू? तुमको क्या 10 रुपया में पूरा ब्यूटी पार्लर का इसका सामान ला कर दे दे? जल्दी से निकालिए, 10 रुपया हो गया। बुझलिए। हाय, लाइए। ई केहन मुँह भऽ गेलै आब यौ? देखिए, कितना सुंदर हो गया। ए, तू ठगता है रे, छोटा इडियट कहीं का। हाय, ये 2 रुपया का पाउडर मुंह में घुस दिया कहता ई गोरकी तऽ हो यौ, गया। डॉक्टर साहब, एहन पाउडर अहाँ लगा देली से लगै छै भूलियो भैंसी सब बेहज भऽ गेलै। तो 10 रुपया में क्या लीजिएगा आप? ब्यूटी पार्लर का पूरा कॉस्मेटिक। ए, एक नंबर का कॉस्मेटिक। ठकवा है। ठक छेबे करे, केहन छै से ने जा। ठकवा। ठक ठकरी तू ठकता है रे। हाय, तू मेरा आदमी को गोल करेगा? यौ नमहर। गोल करेगा? यौ। छोटा। हे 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 हे। देखो तऽ। हैं? यौ, किया मारि के भगा देलियै डॉक्टर साहब के, आँय? रे, मार के हम किया नहीं भागे भाई? आय, जे भगवान जे लोग के गैर के भ भेजै है, जे कलर बना के भेजे, उ कखनो साफ नहीं भ सकै है। ओहिमे चाहे कोनो क्रीम किया नहीं मारि दियौ, फेयर एंड लवली मारि दियौ, चाहे फेयर हैंडसम मारि दियौ, कोनो काज नहीं कऽ सकै है। जब अहाँ एते बात बुझते छलियै तब एते बढ़बै के की छलै बात? तखन से एते एते बात बढ़बै के की जरूरी छल? बात बढ़बे के छलै। यहाँ धोखा ना हमरा संगे कऽ देलियै, ताहि दुआरे बात बढ़ि गेलै। जे भगवान गढ़ के भेजे है कना, आब उएह राखे पड़त ना। अहाँके नसीब में छल करिकिया तऽ करिकिया रखियो। आ जे देखियो, भातो तखन से हमर जरि गेलै। जा रहल छी। गिल भऽ गेलै। दाय। हाँ बाबू। जाइ छियो, ओरिया के रहिह, बुझल हा? ए बाबू। हाँ, नहीं तो नहीं तो फिर भगा देते हम। नहि, आब नहि नमहान भगेता, समझदार भऽ गेलै नमहान, बुझल हा? ठीक है बाबू। जाइ छियै, बोर्डिंग चालुए है कर, खेती पटबै छलहुँ हम। अच्छा, ठीक है बाबूजी, जाओ। जाइ छी, जाइ छी। जाओ। चलू ना दौड़बे। सपना बतिया रहलियै हन, देखै नहि छी सब्सक्राइबर बाबू से। सब्सक्राइबर बाबू, ई गलती हमरा कनियामे नहि है, गलती हम ही कऽ देलियै, बुझलियै? रे कारी रे आदमी रहतै, ओ कारिये रहतै।